कते दूर यऽ घर अहाँके? कते दूर आब चलि एलियै, अहाँ टेंशन नहि लिअ ने। हे, हमर एहन सुन्दर फ्लैट छै, फ्लैट। फ्लैट? फ्लैट बुझै छियै? हँ। एके सिस्टम मे 6टा रूम। हँ। एक रूम मे अहाँ बजबै तऽ सब रूम के आदमी सुनै छै। ठीक है। जी, टॉयलेट अलग, बाथरूम रूम अलग। हँ। अटैच अहाँके किछो नहि मिलत। बड़ा मॉडल के घर छै यौ ने, टेंशन किए लै छियै? कते दूर छै से ने पहिने कहू, तखन से पूछै छी भर रस्ते कि कतऽ जायब, कतऽ जायब। 5 मिनट के रास्ता छै यौ। 5 मिनट? अरे लभो करै छी आ घबरेबो करै छी, हम जब तक अहाँके संगमे छी। तऽ लव करै छी तऽ अहाँके तऽ हमरा ने बुलेट से 4 चक्का से लऽ जायके चाही। तऽ घर तलिक अहाँके रोडो जाना चाही ने। रोड नहि गेल छी? एक पेड़िया रास्ता छै की, बड़ा सुपर रास्ता, खाली फूल बिछायल, अगल बगल नारियर गाछी बिछायल, एते फ्लैट सुंदर छै। हाँ। अगल बगल में टाल, खेत खरिहान। उ सब तऽ ठीक छै, लेकिन गाड़ी घोड़ा से जे उतरती तऽ कते नीक लगती। गाड़ी घोड़ा कखनो काल शरीर के फायदा के लागी पैदलो चलऽ पड़ै छै डार्लिंग, यौ ने। चलू। हमर माय जे छै, हाँ। अहाँके तरहथी पकड़ राखत, भात खाय लगबै, हाँ। घी के छिटकारी देत। आ ये हम तऽ भारी छियै। तऽ भारी छी तऽ की भए गेलै? तरहथी पर केना रखती? तरहथी पर माय माय होइ छै ने। लिअ, ठीके छी। लेकिन एकटा बात कहब? हाँ। अपना आरके जोड़ी कहू तऽ कते नीक छै। नीक छै ने? बाबरी चोटी जे लगै छै। अरे कनियो कला अगर लाइन कटि गेलै तऽ अहू लऽ कऽ मुँह पर हवा मारि सकी। चलू। यौ ने डार्लिंग। हाँ। हमर और अहाँके हाँ। संबंध जुगो जुग तक, जुगो जुगांतर तक रहते। हम अहाँके, अहाँ हमर। हमर। या या, चलू गो, चलू, चलि लिया। देखियौ नारियर के गाछ। आ, आब बुझाइ छी हम चलि एलियै। अहाँके नारियर खसत, हाँ। अहाँ ढबक सिना मुँह मे के दए देबै। हाय। कते सुविधा। छील के खाय पड़ै छै ने? नहि, रेडीमेड नारियर। रेडीमेड नारियर जे खसै छै, हाँ। छह छीट भए जाइ छै, ओहिमे से दाना अपने बुलऽ लगै छै धरती पर, ओकरा टप टप मारत। बाप रे, कहू ने। सब किछु इंटरनेशनल लगैया की? इंटरनेशनल जे कोई ने करै छै कमाल से करै छै रामलाल। अरे रे जोड़ी, मैं जे देखते अपना आर के जोड़ी, हाँ। कहते चकेवा सन जोड़ी, मयूर मयूरनी सन जोड़ी, हंस चकेवा सन जोड़ी, कौआ कौनिया से जोड़ी। अरे वाह, सुनू ना। हाँ। अपना आर का खाना जे खेबे, हाँ। खाना में ऑर्डर मैं के कह देबे खाना एहि प्रकार के, तुरंत तैयार। ठीक है। हमार मैं नहीं। हम तो पलंग पर सुतल रहबै। सुतल रहबै। अहाँ का सुतले में हाँ। कॉफी चाय तऽ पीबे नहि करै छै हमरा अंगना में कोई। ना। नहीं, कॉफी। ठीके छै, हम कॉफी पिए छी। चलू। बाप रे बाप, प्यार हमारा अमर रहेगा, याद करेगा जहां, मैं मुमताज है तेरे ख्वाबों की, तू मेरा शाहजहां। चलो एंट्री करू, एंट्री करू घर। बौआ छै रौ। की भेलो मम्मी की? या नहि एतऽ। की भेलो? कहिया तोरा बियाह करबे? सब दिन हमही एते राज काज करैत रहू, अंगना घर चौरी चाँचर हमही करैत रहू। तू आर बियाह कर ने, एक दिन हमरो सुख हैत। तऽ भैया बियाह कर दो तब ने, हम अपने बियाह कए लेबो पहिने। आ भैया आब केहन अनतौ, कतऽ करतौ नहि करतौ, सब दिन हम दुखे कटैत रहबै। दुख के नहि कोनो बात छै, जब पुतोह हेतौ तऽ दू दू गो पुतोह हेतौ तऽ खूब के सुख करैत रहिय। आ एखनो तऽ कर, भैया कतऽ गेल हौ, करतौ कि नहि करतौ, कतऽसँ अनतौ नहि अनतौ, कनि कर ने। चौरी चाँचर करब, घर दुआरमे पुतोह करत, कतौसँ आयब एक लोटा पानि देत, भात देत, बैठल रहब। सुन ना, भैया आबिते हेतै, बुझली? हाँ। भैया जे आबै छै ने, देखै छियै भैया केहन कनिया करै छै, ओकरासँ बढ़िया कनिया करबै ने। ओ तऽ तोरा कमो सेवा करतौ, लेकिन हमर कनिया तोरा पूरा सेवा करतौ, कोनो दिक्कत नहि हुअ देतौ। कनिये दिना माँ तोहर दुख रहलो, आब आब तोहर दुख दूर होय वाला छौ। तू चिंता कथी लए करै छी? जकरा दू दू गो बेटा छै से चिंता करता? नहि कर सकै छी। कतौसँ आबै छी, चूल्ही कौल्हा लए जाय पड़ैया, हाथ गोर झरकाबऽ पड़ैया। तऽ चिंता नहि करू, मरि जायब तब सुखे हैत। आब ओ समय कटि गेलो। एहनो गप बजे मरे तोहर दुश्मन, तू अपन मरे के गप करै छी? हैं, चिंता नहि कर, भैया आबिते हतो, बुझली ने? देखै छै, भैया आबै छै तब केहन कनिया लाबतै, तब ओहिके बाद हम ओ अपन विचार भैया के। भैया, भैया चलि एलौ माय गे। हमरा मैं मैं छी, गोर लागियो, गोर लागियो। अरे, के छियै ई सब घर लगता? या एठैया। हैं? मैगी। हाँ, कह ई ना। हमर फ्लाइट, ई हमर फ्लाइट, ई हमर टॉयलेट, ई हमर बाथरूम, ई अहाँ के पानि के टंकी। माय गे, के छियै गे? पूछी ना के छियै अहाँ, के छियै ई? सुनना, ई जे छौ मैगे, ई हमरा कनिया के मॉडल भेलो। कनिया के मॉडल? हाँ, मॉडल मतलब तोरा देखबै ला आनलियो। हाँ। अच्छा, देखबै ई ला। पसंद छौ कि केना? आ नहि छौ तऽ सात आठ टा लाइन में छै। ठीक छौ पुतौ? अरे बौआ, ई कर सकतौ अपना के राज काज? अते टा के घर आश्रम ई चलबा सकतौ ई घघरा वाली, फराक वाली? हमरा नहि बुझै छौ माय। लाइन में। भैया, ई कोन कोन काम करऽ लगलो या? सुनू ना। मैगी। हाँ, कह ना। ठीक छौ? केना छौ? ई कर सकतौ अपन राज काज? मगर किया न कर सकते? देखै छी, पहलवान जकाँ छै ने। ई पहलवान जकाँ हौ, एक कुंटल के हेबे हौ। ई घघरा पेने हौ, सूट पेने हौ, हट करी लिपस्टिक लगौतौ तऽ करतौ अपन राज काज? है तऽ बुझै छै तू बूढ़ तक हमरे करेबे। हे, बियाह हे मैगी। तऽ ने कपड़ा हाँ। पहिनतै। कह ई ना। जे छै भैया की कहतो, अकरा पता ते गहूम काटलक तऽ देह ने समरै छै, अकरा ते बादाम उखाड़ल अकरा। तीन तीन बोझ एके बेर में ई बान्हि लेते कपार पर कऽ, आ बादाम एके बेर में एक कट्ठा हंसूत लै छै की नहीं है? हाँ, जेसीबी छै, आइ काल्हि के जेसीबी छै तोहर बोरिया। जी जेसीबी, जेसीबी। हम नहि रखबै एकरा, एकरा भगा। हमरो नहि पसंद छौ, कतऽ से उठा के लाबल हाँ, के। जा तू आर जतऽ छला ततऽ तू जा। अरे तोरी का रह ना। हम एते रहबै। हाँ, एते रहबै। हाँ। नहीं नहीं, अगरा अगरा भैया हटा। एकरा हटा बुआ। है तोरी, तोरा आर के ना किया करी ई छी रे? मॉडल तोडल की कहै छी, हमरा समझ में नहीं आबै छौ ई। ना गे। हाँ, कह ना। मॉडल मॉडल की बजै छथिन ई? मॉडल माने कहै छै हमर भाई, मॉडल ठीक छौ, लेकिन एकर सोडल गड़बड़ा गेल छौ। सोडल मतलब? की सोडल? शरीर के बनावट जे छै ना, एकरा पातर छीतर चाही। कहियो ने एक्सरसाइज कए के देह घटा लेबै हम, कहियो। हाँ, घटा लेबै। नहीं, उ घटबै वाला गप नहीं चलते, ई बेंग नाइट फूलल बुझाइ छै। है तेरी के बात के ने मैं बुझै छै। हाँ, कह भैया ना। के समझा ने, की देखै छै? बौआ, एकरा नहि राख। पातर छितर ताकि कऽ करिहे, कनि राज काज चलबै वाला करिहे। देह हलुक रहै छै। कहियो ने सब काम हमरा होइ छै क्या? सब किछु तऽ हम करबे करै छी, अहाँके नहि बुझल यऽ जे हम कहियै। नहि करतौ बौआ ई, एकरा तू भगा। ना। जा तू। ना गे, सुन ना, रह हाँ, कह ना। ना। ई जे छै तोरा काम करे में मान ली महा माहिर। हम सब किछु कऽ लै छी। सुनू ना, ई बेड पर सुतल रहते, एकरा चाय बना के दे दे, पिए में बहा माहिर। एकरा जे भनसा भेलो काट के दे दे, ई खाय में बिछौने पर खा महा लै छी। माहिर। बिछौने पर। बाथरूम में सब चीज, पानि तानि साबुन आरू दे दे, नहाय में महा माहिर। मतलब हर अरे बौआ। आब तोरा लवका नौकरी हाँ? भेटे वाला छौ, ले। कनि कही तऽ ओकरा हमरा कहिया सुख मिलत? अरे कनि मैं एकरा मार कह के ना। भगा ना करो हे, ना। मारि के भगा है ना, मनुख जकाँ लक्षण मनुख नहि जकाँ छौ। ए मैं ओकरा देते चाय बिछौने पर है, तोरी आ कि का। मैं के देते ही। रह ना, एना करबी तू तब हेतै। तोरा बियाह बेर में एना करबो तऽ केना हमरा हेतै? हमरा बियाह बेर में तू कथी करबी? एहने तक कलाबे हम गाम घर में रहे वाला करबै ई। गाम घर में रहे वाला छै, कैंपस में पढ़े छै। रे बौआ, छोट भाई ओना कहै हौ, एकरा भूते कुछो नहि तो हमरा लबका नौकरी देबिहे? सरिया के ओकरा टॉयलेट में लत्ता माय गे। कपड़ा, पानि, चाय, बिछान पर खाना निमन लगे है? बुढ़े माय। बुढ़े में वएह दुख काटब। सुन ना, अते दिन आ तऽ हमरा दुनू भाई के क्या के खियली, आब जे छै भैया जे लाबलक ओकरो क्या के खियाबी। अब ओकरो पोसी पालिहे हम। कपड़ा ओकर धोइ दिए, साबुन लगा दिए। तू तो और घी ढारै छै आग में घी का। ढारै छी आगि झगड़ा मे। लगाबै छै। बकला झगड़ा। नहि नहि तऽ झगड़ा लगबै छै तू। भगा चल मार के ना, भगा, निकला मार के तू। भगा में आग हे, रह ना। भगा नहीं हट जाता। ना, निकला तू, तोरा निकला पड़ता। तू निकला। दे ने भैया के तू दे ने। बना नहीं अथी कर। आना हम तू भैया के निकला ओनी। भगा ओकरा अंगना से। हाँ। हे डार्लिंग। हे फेन डार्लिंग कहै छै। देखबी तू। डार्लिंग। हे सुनू म्या ना। लाठी नहीं ले सुनऽ अरे। पड़तै। म्या ई लाठी लेते ई डार्लिंग और वाला। मारी ने मानव छी की। तब तोरा देबो धैले सटका। म्या हे। हाँ। बड़ कठिन 6 महीना तनिक लगले एकरा अपना कैप्चर में ले। म्या हे मान जो म्या बड़। नहीं हम मानबो, एक सटका धऽ देबो न तऽ जोवन। हाँ। एना एन डार्लिंग एना। फेर डार्लिंग फेन डार्लिंग हटकल कर, बही। एक लाठी मागे डार्लिंग डार्लिंग कर जो कथी ले करी। जो जो निकल घर से। हे सुनू ना, आ, कहाँ नहीं जे अरे छै। म्या एना नहि हेतौ। एकरा जे छै ई 6 महीना सेवा केलको तऽ ओकरा गचलको। म्या, एकरा ना, 6 जन्म करऽ पड़तौ। एके बेर हमरा मिला दे ओकरा, एके बेर। एको हमरा- बेर नहि आब एके मिला बेर, देबो, ना, ना। एके बेर मिला दे। फेन पकड़ के अनै ले नहीं नहीं, मिला देबो। नहीं। बैठा देबो हम सटका। अते टा से पोस पाल के कुछो भेल हमरा? एना सुन ना काम नहीं हम करै- सुनबो। ना, एके बेर मिला नहीं दे, नहीं एके लो बेर। देबो। हे जो निकल। नहीं नहीं, निकल अंगना से। निकल तू अंगना से। ठीक है? लत लत। हे सुनू ना डार्लिंग। ए ना फेन सुनबै। डार्लिंग डार्लिंग कर छौ, दे ने दू लाठी में आगे। एके बेर एक फेन मिला एक दे। ना। ए बैठा देबो न तऽ ओकरा निकाल चल, डार्लिंग। मारऽ पड़तै। दे ने दू लाठी दे ना अगरा हमरा बुझाय। एकरा मारे खाला देह टटाई। मोखा मत खिया देना छौ छौड़ी। हाँ। दे दू लाठी। आब हम मैं जिंदगी में कहियो शादी नहीं करबो हम जो। तो एना काम रे तऽ कर नहि करबिही तऽ नहि करी है। बाप रे बाप, कते ये स्पेशलिस्ट कनिया आनने रहिए तकरा तू भगा देली गे। वएह करतिया। गो बाप ग, ठुमकी चाल छले ओकर में आगे झुनुर झुनुर बजे छले या। वएह देख के अनले आ राज काज करबो हम। मैं आब तू छोटका बेटा के बियाह कए ले, हम तोरा बैरागी बन जेबो। हाँ चल जाओ जगह पर, चल बाबाजी जगह पर या घाटी डोलबैत रहियो तऽ सुबह का शाम का। ओहि छौड़ी के जे छै पायल के जे झुनझुना के आवाजे सुनि के दीवाना भए गेलै। ई नहि बुझलकै जे हम जे कनिया कए के लए जायब तऽ हमरा माय के बाप के सेवा करतै, घर दुआर के काम करतै, से सब बिसरि गेलै। झुन झुन ने देख के भुला गेल। तू तो देखते मातर तू मैं तोरा जी उड़ गेलो। काम करे जो मैं ऊ 4 बजे बिहाने सा। नहीं है तऽ ओकरा भूते काम कयल। रे बाप। माय गे। हाँ कह तू ने। बिसरि गेली, चाय नहि पियै छै, कॉफिए पियै छै। हाँ। गे फूल। ए, फेर माय दे दू लाठी ओना नहि एकरा सुनतै। लग तऽ दिया दू लाठी, दिया दिया, बैठा दिया। तू बोल के एकरा लगै छी, बैठा दिया। चल चल। हाँ? चल दोसर दोसर भौजी के आगू चल ओतऽ सँ। हाँ। ताकि कऽ तोरा नहि। के हेला हे तौबा। चुप आ ना, बो गादी रहते कहूँ लोग कानते। रे ओकर तारी घाटी बुझना रही हम, आब अनजान में केहन हेतै या नहीं हेतै रे। केहनो हेतै तऽ ओकरा से नीक हेतै। चल बड तू अथी करै छ बहुरिया खातिर तवा छै। प्रणाम, गोर लागै छी। हम पूजा जनकपुर वाली और जँ अहाँके जनकपुर वाली के वीडियो यानी कि रामलाल के वीडियो, दुनू गोटाके वीडियो यदि नीक लागैए तऽ प्लीज चंदन मिश्रा चैनलके अहाँ सब सब्सक्राइब कऽ लिअ और हमरा सबके नया से नया वीडियो सबसे पहिने देखबाक चाहै छी तऽ बेल आइकनके सेहो दबा दियौ, यानी कि घंटी सेहो बजा दियौ। साथ जो वीडियो नीक लगे तऽ लाइक तऽ बनै छै ने, लाइक सेहो कऽ दियौ आ वीडियोके सकदू बहुत ज़्यादा शेयर करू ताकि सब गोटा देख सके। धन्यवाद।